छियै से कनिया के किया नहि कहै छियै फटकै लए? हैं, सब दिन बुढ़ापा तक अपने फटकैत रहब? हैं, तोरा कथी लए बियाह कऽ के अनलियै? तऽ बियाह कऽ के लेलियै तऽ अहाँ कहलियै कि बड़ बढ़िआँ हमर पुतहु है। बड़ बढ़िया तऽ लबर लबर कऽ के के देखै लागल छलै? अहीं ने देखै लागल छलियै? तऽ देखे लए गेल छलियै तऽ फटके छियै तऽ कहियो ने अपन एते फटके लए। हम जइयै कनिया मनिया के कहै लए फटकै लए? तऽ जा। कनिया के बजैयौ ने, फटकि देत कनिया। कनिया हे, कनिया। कथी ला आरती उठल यहाँ के? आय? आरती उठल है जे हम असगरे बनैये। त के बनत? के बना देते? त तोरा केला लेलियै हम? कैला लेलियै? जहिया 10 लाख रुपया जे दहेज लेले हमरा बाप से, तहिया तहिया नहीं जनलियै? त 10 दहेज लाख किया लेबै? त 10 लाख त सब लइए खान, पढ़ल लिखल रहतै हमर बेटा त पढ़ले है। ए भैंसी चरावा बेटा, कठुल्ला करी को बेटा, जेहे बाप माय तेहने ओकरे में बेटा। त 10 गो छौरी गिरे, कठुल्ला है, कनिकवा है। है ने कथी गुनिया, कथी गुनिया? साहब के दै है नगदी काम। हमरा बाप के सब काम करे है, कहीं आवे सब काम काम करे छै। हमरा बाप के यहाँ सब ठेक फुसला के बियाह करल कि हमरा एते जमीन है, एते अथी है। आ घर से कोठा घर है से इहो इंदिरा आवास देलियै। ए मोगिया, यहाँ जो में कुछ तो लबर लबर को के नहीं जो देखेला मोगिया ही। बियाह में यह सब बात होइ छै। आब केला देख के केला तब झेलही आ छोड़ो के कहीं झेले ला आ करैत रह तू अपन। ई बुढ़वा के कहि मुंह में ताला लगा के रख लेना त बुढ़वा के हम ताला लगा देबै। बुढ़वा तो हमरा देखे है, वो काम हमरे करे ताला लगबै छौ। सब काम कर छी त तोरा ने पता के ना हम अरे माता पर नुआ नहीं छा। कथी ला हम चल लेबे? त ठीक है, त आइ काल्हि के त मुँह नहीं हेबे कर, मुँह पति आर माथा पर नुआ नहीं ले देखा दियो, नहीं त मुँह कपार। बुढ़िया चुपचाप रह तो उठा उठा के पटकब दुनू की। हमरा के उठा के बजार हमरा मारबे ने करे अखन मरद कना तू मारबा। त हम मारब ने हमरा से। छाड़ा रख से आदर कान तोरा हर बेटा जे जे करे। एकर नाम नहीं लू हमरा लग। छौड़ा के फोन कऽ के बजा, बोलिए ओकरा भेज दे नैहर। ए के कोन हिम्मत है जे हमरा नहिरा भेज देतै? अरे यार। हमरा के निकाल देबै घर से। 10 लाख रुपया जे बाप देलकै तोरा घर तोरे लए ना बना देलियै? हाँ, तऽ हमर हाँ? बाप के आ देल। कोच पलंग सब गाड़ियो देने छल बाप, हाँ? हमर बाप पैसा देलकै त घर बनलकै त घर हमर भेलै आ तोरा दुनू के कथी हो? कमाइ काज घर चल, चल निकाल हमरा घर से। हम केना छै तऽ बेटा के बनबै छियै ना, हमरा केना घर से निकाल? बाप हमर देलकै पैसा त पैसा के घर बनल। हम हम निकालबे ने कर, तोरा निकाल देबा। हाँ? तो हमरा ए, हमरा अब क्या क्या जबरदस्त अगला घर से निकाल रख। हमरा क्या निकाल छोड़ा के। तू हमरा तू हमरा मारे छै तऽ बेटा फोन कर। तू जे जादे बोलबी, तू जे जादे बोलबी त हम छोड़ देबो, भाग यहाँ से। हम कहाँ जायब कान? आँय, कान के पकड़ा सीधा धक्का चाट देबो तोरा। मुँह किया ने छाड़े छा ई? हमरा मारे तऽ तोरो को मारतौ। तू ने जा छला बल के के केलही ताय भगत तोरा चक्कर हम नहीं हम मार नहि खा। मारबै, हम बेटा के हम फोन नहीं करै देबो छियै। मार ए खाला। त कुछो नहीं तू करबो। भगत जो अपन। जो बेटा के बचा के ला चकी। हम नहीं बेटा देबो, बोला के नहीं। हम नहीं देबो, आगो निकाल बाहर। हम कहीं नहीं जबो। तू हम निकाल बाहर। तोरा कैसे करते जबरदस्त छौ? तोरा निकालबा कर बाहर। निकाल बाहर, अरे घर से निकाल। तू जा अपन। छोड़ लेकिन हमरा घर से बाहर निकाल एकरा। ई बुढ़ौरा बुढ़ौरा। हमरा ले जा दुनू जा। कहलियै ने फोन कऽ देला, हाँ? ताकि बड़ा भारी भऽ जाए अगर भगा घर। तू जे मारतै ले लेबे हे। अरे घर हां त मारबे ने। अरे घर निकाल। तू मारे ला। ए बुढ़ौरा बुढ़ौरी के समझा ले। अगर समझा मुंह मुंह से बुढ़िया के समझे ते बुढ़वा। अच्छा, तोरा से ज्यादा दुलारू है। हमरा से हाँ, ओए मगा से ज्यादा दुलारू है। छाड़ा के आबे फोन करै छियै का? कते ने त मोबाइल जो फोन करै छियै ना बेटा के। हमरो बियाह में, हमरो बियाह में एकर बाप 11 गो रुपया दहेज देने छलै। 11 रुपया तो भीख मंगा के 11 रुपया नहीं दै छै। एकर मंगा के जमाना में 11 रुपया 11 लाख के बराबरी होइ छै। हां कर मंगे ने कहलियै, तू आइ काल्हि के पुतोह छै फोन केना बुढ़िया कर के सीधे पकड़ के काट। बाप रे बाप, कते जबरदस्त के हमरा घरवाली के मारे या हैं? ए अगला अगला भगा भगा, ए, छौड़ा के फोड़ के छौड़ा बजा। छौड़ा के फोड़ के बजा। ए, पगला गेली अहाँ सब? हैं? हां मम्मी, अरे तोरा पहिले ने मना करे छलियै, खुश रह, खुश रह। की बात? हैं? के के दुनू बाप में हमरा मिलके मारैया। हैं? देखै छी अत्य जबरदस्त हो। सुन सुन सुन, मंगरुआ के हमरा फोन कर देलकै तब ना, मंगरुआ के हमरा फोन केलकै कि तोरा घर में कनिया रोज my बाप से झगड़ा करे। हम कहै छी कि अहाँ के बाप में करे, हम अकेले जीत जेबै। एते फालतू। तब मंगरू के का झूठ बोलते हमरा? हां, अहाँ त नहीं त my बाप के बात नहीं छी करे। मैं के जोटा के मारलो कोने छै? कनिया के बात कर। अच्छा, अगर एतबे बात है त रह सब कोई, हम ही भाग जाइ छी। जो। हां जा, जे जे हमर बेटा के बियाह कर देबै। बौआ रे, जो कनिया के घुमा के लागे, नहीं तो तब गुस्सा था उसमें भाग जेतै। तू तू सब भाग जेतै। सब तू सब सब घुमा के सब लागे, सब सब विराम सब जो लागन घुरा के तू सब सब बुरा देल बताओ। बुरा देलियो केना? कथी ला कनिया दुनू गोरा के मारल। ये बुतनी ये ये केना छोड़ के चल गेलै हम केना रहबै ये आले कथी कथी ले लिया कहाँ कुछो नहीं देखल। ये बुधनी केना यहाँ छोड़ के चल गेलै ये ये यहाँ बिना केना रहबै ये बुधनी ये केना हम यहाँ बिना रहबै ये। कहली ना अपने वापस जेतै तो शामो के झगड़ा में नहीं पड़े के चाहिए। हाँ। बुझलियै? तब बेटा एले बाहर से तऽ चॉकलेट दै छियै अखन बेटा से मांग ला। हम केना दिया हमरा तो हे, तऽ पुतहु के घुमा के अनलक तऽ देबही नहि। तऽ पुतहु घुमा के एक बैठल छी तऽ दही चश्मा लगा के ले पैसा ले हमरा कथी चॉकलेट आनि के कुछ दही। तऽ पाइ पाइ जे छै से की